सब छिटलियै? खाद सब तऽ छिटलियै। हँ। घास तैयो बहुते। तऽ कमैलियै या नहि? घास के दवाइ देबै तब कमेबै। दवाइ से सब घास उपटि जेतै? उपटि जेतै नहि उपटतै तकरा उपटा देबै। बिछऽ पड़तै ने। हूँ हूँ। अच्छा हो सब खेत माय। हँ। कहलियै हमर बहिन आबऽ वाला है। हँ। जे बाबू के कहियो ने बाजार से तरकारी फरकारी लऽ लेतै आ होती तऽ 1 किलो माछ लऽ लेती ने। ल। 1 किलो माछ से होतै? हँ भऽ जेतै। केना भऽ जेतै? 2 किलो लिअ पड़तै। तऽ जेना हेतै तेना लऽ लेती ने। आ सब रंग के तरकारियो लऽ लेतै ने। आ ये अथी आलू सेहो लऽ लेतै, आलूओ नहीं घर में। ढौआ तऽ हमरा संग में 400-500 रुपया है। तऽ मिला जुला के लऽ लेती ने, जेना जेना हेतै तेना तेना। ठीक। आ जल्दी सानी चलि आयब सब चीज लऽ कऽ। होतै। के माय के माय टांग दुखाइए, कते गर्मी है। बुढ़बा के देलकै धक्का मारि, एहने छौरी साइकिल से देलकै धक्का मारि, एहने। ता दिमाग उमाग नहीं है? दिमाग ना है, दिमाग घर का में लागे बेटी ना। पुतौ नहीं है? हाँ बाकी। तब? का लागे नहीं रहते? तब केना ना बदी छा? तो हम से थोड़े कहलियो, तोरा कुछो थोड़े कहलियो। त केकरा कहलो? हैं? तोरा हम कुछो कहलियो? हम सीताराम सीताराम करै छी। सीताराम कर, हम बहिर छियै। बहिर नहीं देखबा छे। तू, देखबा तू। अच्छा तो केना कर छै? एके इयर जे मारबो तो सीधे नाला में गिरा दो, बड़ धक्का धक्का कर छै। देखबा तू बुढ़बा नहीं था। बुढ़बा के बूढ़ में जवानी सुझाई, एके इयर जे मारबे तो पोखरे तोड़ देबे हम। जीजा प्रणाम। या प्रणाम। काज ये कतऽ छियै? ए देखी। केना छै हाल खबर केना? अबर ए काजल आयल। के चलि एली बहिन दीदी। ए केना छै गे? ठीक छी, तू कह केना छी? ए तऽ फोन कैला ने कह देलियै। दीदी केहनो रह, तू कोन चक्की के आटा खाइ छा पूरे पसरल जाइ? उहे चक्की के खा के पसरल छी जोन चक्की के खा के तू पसरल जाइ छा। से बात तऽ बुझली, तऽ तोहर दीदी कैला घोकचल जाइ छौ? खाए लागी नहीं दैत होबो दीदी के। बेसी नहीं बाज तो फोन केला नहीं कह देलियै चौक पर। चलि अइतियै ने। चलि ना। या हाँ देखी ना धिया पुता में केहन रहे, अब देखी ना पूरे सरिया जकाँ बुझाइ छै। वो खाए पिए के सुखी। हाँ हाँ। कोनो दिक्कत आबे में नहीं ना भेलुआ? कोनो दिक्कत तऽ नहीं भेल, परेशान के अइलियै। आबो बारी में जे अइयो ने एगो बुढ़बा के बूढ़े में जवानी चढ़े ही बूढ़ में। हाँ। से बुढ़बा के धक्का मार देबो, धक्का मार देबो। तोरा कहल कह? हाँ। कोन बुढ़बा छलै? ओहि सार के तऽ पोखरा उखाड़ लेबै जे हमरा साली के धक्का मार। कोन बुढ़बा छलौ? उ कोन न कोन बुढ़बा हो, चानी के पूरे केस उड़ल नहीं हो। देखो तो सार के हम अपना साली के कहियो धक्का मारबे नहीं कलिए, आ बूढ़ के धक्का मारते। हे सुना ना, हम कहलिए कि हमरा धक्का मारबो तऽ कथी कही है, हम तो सीताराम सीताराम कर रहली, से कह रहला हमरा। धक्का तो ना मारलक? नहीं मारलक, नहीं तो हम एके ईयर जे मारती तब सीधे मारला है ना सार बुढ़बा के? धक्का नहीं मारलक तो आई गांव छोड़ के दे। बच्चा तो बच्चा, बुढ़बा वो है नहीं है, वही दुआरे तोरा कहलियो। थाकल होते लजी काजल के। अंगूठी उंठी तो नहीं लेने छले? यो होते अब गांव में के है ना है की जाने गेली, की जाने गेली, इतने टाक रहते छड़ी आयल रहे आ तू एते बड़का केहन बड़का केहन केना बात। चिन्हते? जा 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 काजल कहता ई सार बुढ़बा के ये हमरा साली के केना धक्का मारे के कोशिश करैत रहली है। अरे सार बुढ़बा बूढ़ में जाए से ये जुआन छौरी के धक्का मारे छै, जो ना बुढ़िया के धक्का मारी है। सार कहीं पता लाग गेली तऽ हम करैले के खा जेबै। 400 रुपया रहली है, कहल कि मछलियो लऽ लिअ ला, आ ढौआ सब तरकारिए में ओरिया गेलै। कनिया कनिया कि मैं कि मैं बाप बाप ये कोरी बा ओ जीजा कोरी बा ये दीदी एनी आता पीछा करते करते हमरा घर तक चले ले, अब हमरा दीदी के लाइन मार ले। अरे कोरी बा ये दीदी एनी आता गया आते एनी। कथी भेलो काजल? इहे बुढ़बा रहलो हमरा। हे हे ये बाबू है, बाबू हे हे। गे चुप नहीं बाबू है मत। गे इहे रहलो तू पूछे ना, तू चुप हो, पूछो ना पहले। ओ ओ बाबू जे हम जे मनुष्य से बची जा तू। तू पूछो ना पहले इहे रहलियो। बाबू कथी ई नहीं रहती तो दूध पर केला कहती पूछो तो मार देल। हाँ। मारा ये ओके my के my. कथी भेलिया? के ई काजल देखी ने कथी कहै छी न त कहैत रहलो जे बड़ मारै छै बुढ़बा के। ई है कोरी बा। रुकू न के है से जीरी जानै छियै? हम जान ली, आप जान ली अहाँ के बाबू हब। तो वो ना केना धक्का ई है हमरा रास्ता पर अथी कैलक, आप पूछू ये ना। बाबू कहाँ दुनू चीज आई हो ये काम करैत रहै छा। कहाँ रहली हम? तू नहीं रहलो हो, तू नहीं रहलो। कहाँ रहली हम? रुका न बाप ये कहि त माई के क्रिया जे ये माय क्रिया ये रहलै या। आई हो तू झूठे फूसे के माई आई हो तू बूढ़ में ये करे जात रहै छा बाजार हो आई कहाँ में एकरा गई चिन्है माई छियै? कहै त झूठ बजबा। एकरा लाज शरम नहीं लगै छै एको रति। एक नंबर के ही त नाक कटाले फिर ये सब तक धिया पुता के अथी के तू नहीं चिरबो अपना घर के तू केकरो तू जिसका देबो तू तोर जिस जिसका में की उमेर हा हाय राम राम करबा मंदिर में जाके से ना हो जा जिसका बैसा तू एकरा तो हम शांत रहा ना तू। देखो त ये हमर बाबू है धोखा भगल होता है आ नहीं धोखा नहीं में त ई एज है केकरो जिसकावे के। अब हुआ ना कोशिश तो जिसका को एकरा हो जा जा तू घर में जा। धोखा भगले तो चुप्पा न लोग सुनते की चुपी हम आई। ये एगो बात अहीं कहू त बाबू के एज ही ककरो जिसकाबे के। अहू ढिढोरा पीटू आई घोड़ा जोरे करियो त काल तोरा घर वाली जोरे निकलत। चुप न तू तो जेहन से बोली चुप ना भ गेलै तो सुना काजल अब जिसका दे की बात जे है से अपना घरे में रहे तो ना आई के बात ना कुछ कतो केकरो नहीं कहियो हो। एनी सुनो त आई घर के बात छले हमर बहिन छले त झाँपि तोप देली आइ आ काल्हि जो दोसर कोई के जिस कथी दोसर बेटी के जिस कथी दोसर बहन के तू चुप रह। चला ना घर में समझैयो। काजल हम एगो बात कहै छियो हम अपना बाबू के तरफ से हम ही माफी मांगे छियो भेलो? माफी नहीं मांगो के अपना बुढ़वा के हाँ, समझाओ। गई। चल चल तो अहाँ समझाबू। चल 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 हम कथी जुआन बेटा भऽ के समझैये की करे पर लागल ई बुढ़बा। गेलिए बाजार साग सब्जी किने की गेली जिसकाबे कहता ई त हमरा साली निकलि गेली तै पर ना न तो दोसर कोई जे रहती त आई त पोखरा तोड़ि दीती हमरे। माय माय गे।